नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बिना दर्ता के संचालन में रहल हॉस्पिटल में चिकित्सक के लापरवाही कारण एक गोटे नवजात शिशु के मृत्यु भेल मुख्य प्रसंग। मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में कार्यरत चिकित्सक लापरवाही के कारण एक गोटे नवजात शिशु के मृत्यु भेल अछि। सरलाही के ब्रह्मपुरी गांवपालिका वार्ड नंबर 3 स्थित त्रिभुवन नगर निवासी रविंद्र शाह के पत्नी चंचला देवी जन्म देने शिशु के प्रादेशिक अस्पताल के चिकित्सक जनकपुर धाम स्थित रामानंद चौक में रहल नैना हॉस्पिटल में रेफर केने छल, जाय के बाद शिशु के इलाज के क्रम में मृत्यु भेल संगे विवाद स्तह में आयल अछि। पीड़ित परिवार के अनुसार चंचला देवी के प्रसव पीड़ा के बाद प्रादेशिक अस्पताल में भर्ना कयल गेल सर। प्रादेशिक अस्पताल में कार्यरत डॉक्टर अभय मंडल शल्य क्रिया मार्फत बच्चा निकाललो पर शिशु के अवस्था गंभीर रहल कहैत नैना अस्पताल में रेफर केने जानकारी देलनि। प्रादेशिक अस्पताल में एनआईसीयू खाली नहीं रहल कहैत शिशु के डॉक्टर मंडल के सलाह अनुसार नैना अस्पताल में भर्ना कयल गेल रविंद्र के कहब रहल अछि। संगे पीड़ित रविंद्र कहलथि डॉक्टर शिशु के डॉक्टर ब्रिजमोहन रजक संचालन केने नैना हॉस्पिटल में ल जाय लेल कहने बाद एनआईसीयू में राखल गेल संगे ओतऽ ल जाओल गेल संगे इलाज शुरू कयल गेल सर। मुदा बुध दिन दोपहर में आबि कऽ अचानक शिशु के मृत्यु भेल कहैत हमरा सबके बच्चा के लाश ल जाय लेल कहल गेल। एम्हर डॉक्टर अभय मंडल प्रादेशिक अस्पताल में ठाम के अभाव रहल बाद हिनका रेफर कयल गेल जानकारी देने छनि। शिशु के अवस्था निके गंभीर रहल कारण बचाव नहीं सकल हिनकर कहब छल। शिशु के हार्ट बीट कम रहल आ अति जटिल अवस्था रहला से एहिमे चिकित्सक कोनो प्रकार के लापरवाही नहीं केने दावी कयल गेल अछि। पूर्व गृह मंत्री तथा नेपाली कांग्रेसक नेता विमलेन्द्र निधि के नाम समानुपातिक दिश में सिफारिश कयल गेल अछि। हिनकर नाम धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय समिति प्रतिनिधि सभा के लेल समानुपातिक में सिफारिश केने मध्य प्रदेश के नेपाली कांग्रेस प्रचार विभाग प्रमुख नीतीश कुमार गुप्ता जानकारी देने छनि। एहिसँ पहिने 2074 साल के निर्वाचन में निधि लोजपा नेता राजेंद्र महतो संग पराजित भेल छलथि। एहि बेर सेहो अपने अनुकूल चुनावी परिणाम नहि आयत संकेत देखने बाद निधि समानुपातिक में रहल सीट सुरक्षित करऽ चाहि रहल छनि। एहि के जानकारी हिनकर पार्टी सभापति शेर बहादुर देउबा के समेत करायल गेल संगे हिनकर निकट एक गोटे नेता जानकारी देने छनि। राजेंद्र महतो आगामी अगहन 4 गते होबऽ लागल प्रतिनिधि सभा निर्वाचन में धनुषा 3 संगे सर्लाही के 4 आ 2 में सेहो चुनाव लड़ऽ प्रस्ताव आयल जानकारी देने छनि। ओ कतऽ सँ निर्वाचन लड़त अखन निर्णय नहि कयल गेल अछि। अगहन 4 गते होबऽ लागल प्रतिनिधि सभा के निर्वाचन के लेल नेपाली कांग्रेस प्रत्यक्ष दिस 2 गोटे के नाम सिफारिश केलक अछि। सिरहा क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय कार्य समिति के बैसार से निवर्तमान कोषाध्यक्ष सीता देवी यादव आ युवा नेता डॉक्टर सुभाष चंद्र यादव के नाम सिफारिश कयल गेल अछि। संगे समानुपातिक दिस महासमिति सदस्य अमर रेग्मी के नाम सेहो सिफारिश कयल गेल अछि। तहिना सिरहा क्षेत्र नंबर 3 के ख सँ प्रदेश सभा सदस्य के लेल क्षेत्रीय सभापति संजय प्रकाश यादव, गंगाराम यादव, नगर सभापति आशीष लाल यादव के नाम सिफारिश कयल गेल अछि। तहिना समानुपातिक दिस योगेंद्र नारायण बरबरिया आ महिला दिस बीना कुमारी यादव के नाम सर्वसम्मत सँ पारित सेहो भेल अछि। डेंगू के संक्रमण 72टा जिला में फैलल पुष्टि कयल गेल अछि। अखन 2 महीना डेंगू के जोखिम रह सकला सँ उच्च सतर्कता अपनाब आग्रह सेहो कयल गेल अछि। बीतल वर्ष में सेहो असोज आ कार्तिक महीना में डेंगू के संक्रमण अधिक बढ़ल पायल गेल छल। संगे एहि वर्ष असोज महीना सँ पहिने ही डेंगू के संक्रमण फैलऽ लागल अछि। समय में सचेत नहि भेलनि तऽ आबऽ वाला 2 महीना में जोखिम आओर बढ़ सकबाक इपिडिमियोलॉजी तथा रोग नियंत्रण शाखा के रोग नियंत्रण महाशाखा अंतर्गत के कीटजन्य रोग निवारण शाखा के प्रमुख डॉक्टर गोकर्ण दाहाल जानकारी देने छनि। हिनकर अनुसार अखन धरि 3227 गोटे में डेंगू के पुष्टि कयल गेल अछि। जिला जिला सँ नया तथ्यांक आयल संगे ई संख्या अखन बढ़ऽ लागल हिनकर कहब छल। सबसँ बेसी बागमती प्रदेश में डेंगू देखल गेल अछि। ई प्रदेश में 2108 गोटे में डेंगू के संक्रमण भेटल संगे लुम्बिनी, प्रदेश में 472 गोटे, प्रदेश 1 में 198 गोटे, गंडकी प्रदेश में 84, सुदूर पश्चिम में 77, मध्य प्रदेश में 59 आ कर्णाली प्रदेश में 29 गोटे में डेंगू के संक्रमण देखल गेल सरकारी तथ्यांक सेहो रहल अछि। तथ्यांक अनुसार 10टा जिला एहिसँ बेसी जोखिम में देखल गेल अछि। सिरहा नगरपालिका 9 रामनगर गुलरिया स्थित आधारभूत विद्यालय में वर्षों से पठन पाठन नहीं भेला के कारण विद्यालय एखन बकरी चढ़ाव गोठ में परिणत भेल अछि। आधारभूत विद्यालय के प्रधानाध्यापक लगायत के शिक्षक सबके लापरवाही के कारण पठन पाठन नहीं भेला से विद्यालय एखन बकरी आ गाय चढ़ाव संगे बांधऽ वाला गोठ में परिणत भेल अछि। आधारभूत विद्यालय के शिक्षक सब वर्षों से काम नहीं कऽ कऽ तलब लऽ रहल छनि, संगे एक गोटे विद्यार्थी समेत एहिमे नहीं रहला से विद्यालय 5 गोटे शिक्षक करीब 3 वर्ष नियमित तलब खा रहल जानकारी आयल अछि। 5 कक्षा धरि पढ़ाई होइत आयल एहि आधारभूत विद्यालय में करीब 3 वर्ष एकोटा विद्यार्थी भर्ना नहीं भेल, संगे शिक्षक सब शिक्षा शाखा के मेल मिलाप में घरे में बैस कऽ तलब खाल रहल स्थानीय सब आरोप लगौने छनि। विद्यालय पछिला समय खसी बकरी चढ़ाव खोट में परिणत सेहो भेल अछि। गृहमंत्री बालकृष्ण खांग विपद व्यवस्थापन के संदर्भ में छुटियाओल गेल रकम 100% सदुपयोग करऽ लेल जिक्र केने छथि। शुक्रदिन सिंह दरबार में बैसल राष्ट्रीय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन कार्यकारी समिति के बैसार से गृहमंत्री खांग आर्थिक पद्धति आ प्रक्रिया तथा प्रचलित कानून अनुसार रकम खर्च करऽ पड़त जिक्र केलथि। विपद व्यवस्थापन के लेल रकम के अभाव होब आ रहल रकम सेहो समय में खर्च नहीं भेला के कारण प्रवृत्ति के अंत्य करऽ पड़त हिनकर कहब छल। ओ बीतल वर्ष विभिन्न भूभाग में बाढ़ि आ भूस्खलन से क्षति भेल संगे एहि वर्ष सेहो किछु भूभाग में क्षति रहला से केंद्र समन्वय कहि रहल धारणा रखने छलथि। सरकार के व्यवस्थापन कोष भेलो पर स्थानीय तह में प्राविधिक जनशक्ति व्यवस्थापन नहीं रहला से अन्य निकाय संग समन्वय करऽ पर अवस्था रहल हिनकर कहब छल। भन्ने प्रकारको चाहना रहिआएको छ र गत वर्ष पनि विभिन्न भूभागमा बाढी र पहिरोले क्षति पनि गरेको छ र उच्च वर्षाको कारणले पनि नोक्सान गरेको छ। र यो वर्ष पनि केही भूभागमा बाढी पहिरोले क्षति पुर्याएकै छ। अब हाम्रो प्राधिकरणसँग सरकारले प्रदान गरेको कोष भए तापनि मलाई लाग्छ स्थानीय तहमा र स्थलगत रूपमा यस सम्बन्धी व्यवस्थापनका लागि यो खालको प्राविधिक जनशक्ति अझै पनि व्यवस्थापन भइसकेको अवस्था छैन। त्यसकारण नेपाल सरकारले विभिन्न मन्त्रालय र संसद विभागहरू बैसार में 5 थर उदयपुर, गोरखा, डडेलधुरा, बझांग लगायत के अन्य जिला में मनसून जन्य विपद से क्षतिग्रस्त रहल अत्यावश्यक संरचना सबके तत्काल पुनर्निर्माण के लेल विपद व्यवस्थापन कोष के बजट उपलब्ध कराब संबंध में छलफल कयल गेल छल। संगे खोटाङ आ लमजुङ जिला में भूकंप से क्षतिग्रस्त रहल निजी आवास सबके पुनर्निर्माण संबंध में सेहो छलफल भेल छल। नेपाल में बीतल 24 घंटा में थप 206 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 1595 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 134 गोटे आ 1274 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 72 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। संगे कोरोना के कारण बीतल 24 घंटा में थप 3 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 12,005 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 398 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 2891 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। अघन 4 गते होबय लागल आसन्न प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा निर्वाचन के लेल विभिन्न पार्टी से अखन धमाधम उम्मीदवार में सिफारिश होबय लागल अछि। एहि बीच मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत निर्वाचित निर्वाचन क्षेत्र से नेकपा एमाले प्रदेश सभा दिस 5 गोटे के नाम सेहो सिफारिश कयल गेल अछि। पर्सा के निर्वाचन क्षेत्र नंबर 1 के ख सँ आसन्न निर्वाचन में प्रदेश सांसद के लेल 5 गोटे के नाम सिफारिश कयल गेल अछि। क्षेत्र नंबर 1 के ख के लेल प्रत्यक्ष दिस सुंदर प्रसाद कुर्मी, शंभू गुप्ता, ओम प्रकाश गुप्ता, अफ्ताब आलम आ महबूब अली के नाम सिफारिश कयल गेल एमाले पर्सा के सचिव रहल सुंदर प्रसाद कुर्मी जानकारी देने छनि। अहिना समानुपातिक दिस 15 गोटे के उम्मीदवार सबके नाम सिफारिश कयल गेल हिनकर कहब छल। एमाले पर्सा क्षेत्र नंबर 1 के ख सँ संयोजक कमलेश गुप्ता के अध्यक्षता में बैसल बैसार सँ उम्मीदवार सबके नाम सिफारिश कयल गेल अछि। प्रत्यक्ष दिस उम्मीदवार सबके रूप में सिफारिश भेल शंभू गुप्ता 2074 साल में भेल निर्वाचन में वएह क्षेत्र सँ पराजित भेल छलनि। तहिना पर्सा क्षेत्र नंबर 3 सँ प्रतिनिधि सभा सांसद के लेल एमाले एक गोटे के मात्रे नाम सिफारिश केलक अछि। ई क्षेत्र सँ एमाले केंद्रीय सदस्य राजकुमार गुप्ता के नाम मात्रे सिफारिश केने एमाले पर्सा के सचिव सुंदर कुर्मी जानकारी देलथि। गुप्ता 2074 साल के निर्वाचन में सेहो वएह क्षेत्र सँ पराजित भेल छथि। प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा तालाबंदी आ हड़ताल तथा पठन पाठन अवरुद्ध क कऽ विश्वविद्यालय के समस्या समाधान नहि हैत जिक्र केने छनि। शुक्र दिन काठमांडू में 69वां वाणिज्य दिवस के अवसर में शंकरदेव कैंपस आयोजना केने कार्यक्रम में प्रधानमंत्री देउवा राजनीतिक आग्रह आ पूर्वाग्रह से ऊपर उठि कऽ विश्वविद्यालय के समस्या के रचनात्मक हल करऽ पड़त, एहि प्रति सबके प्रतिबद्ध होबऽ पड़त सेहो जिक्र केलथि। शैक्षिक क्षेत्र में देखल गेल समस्या समाधान के लेल विद्यार्थी, प्रधानाध्यापक लगायत के सरोकार वाला सबके गंभीर होबऽ पड़त हिनकर कहब छल। प्रधानमंत्री देउवा गुणस्तरीय शिक्षा देश के विकास के लेल सबसँ बेसी महत्वपूर्ण आधार के विषय रहल जिक्र करैत नेपाल के शिक्षा क्षेत्र के विश्व बाजार में प्रतिस्पर्धा कयल जाय तेहन प्रकार के बनाबऽ लेल धारणा सेहो रखने छथि। ओ व्यवस्थापन शिक्षा के लेल ठाम अभाव रहल विषय में कैंपस के आवश्यक जगह उपलब्ध करायल जाइत जिक्र केलथि। नवनिर्मित भवनले यस क्याम्पसमा वर्षौँ पढ्दै गरेको विद्यार्थीहरू आफूलाई ठिक्क साथै विद्यार्थी भाइ बहिनीहरूलाई अध्ययनकै वातावरण सहज हुनेछ। गुणस्तरीय शिक्षा प्रदान गर्ने मुलुकमा अथवा वाणिज्य व्यवस्थापन क्षेत्रमा संगे शिक्षा मंत्री देवेंद्र पौडेल विश्वविद्यालय में देखल गेल समस्या सबके छलफले से समाधान कयल जाय जिक्र केलथि। ओ विषयगत कैंपस के क्षमता आ गुणस्तर के बढ़ाव सरकार प्रतिबद्ध रहल धारणा रखने छलथि। चाहे जति विद्यार्थीलाई पढाउन पाइएको छैन भन्ने कुरा यहाँले राख्नुभयो र हामी धेरै पहिलेदेखि नै चिरपरिचित भएको ठाउँ त्रिभुवन विश्वविद्यालयको परीक्षा नियन्त्रण कार्यालय पनि थियो कुनै बेला, त्यो जमलको कुरा यहाँ राख्नुभयो। त्यो नभए नजिकैको यहाँको जमिन प्राप्तिको विषय यहाँ राख्नुभएको छ। सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू यहाँ हुनुहुन्छ, अहिले हामी उद्घाटन गरेको बेला पनि भन्यौँ केही प्रक्रियाहरू पुरा गर्नुपर्ने होला। हामी शिक्षा मन्त्री र प्रधानमन्त्रीकै तर्फबाट प्रधानमन्त्रीले बोल्नुहुनेछ, यो प्रक्रिया अगाडि बढाउने विश्वास म तपाईँलाई यहाँ व्यक्त गर्न चाहन्छु। किनभने संगे कार्यक्रम में कैंपस के नवनिर्मित नया भवन के समेत उद्घाटन कयल गेल छल। नेकपा माओवादी केंद्र के गोरखा प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र नंबर 1 में पार्टी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड आ क्षेत्र नंबर 2 में उपाध्यक्ष नारायण काजी श्रेष्ठ सहित के नाम सिफारिश करबाक निर्णय भेल अछि। दूटा निर्वाचन क्षेत्र आ प्रदेश दिस 4 निर्वाचन क्षेत्र रहल जिला में माओवादी प्रस्तावित उम्मीदवार सबके नाम टुंगो लगा कऽ सिफारिश कर निर्णय कयल गेल पार्टी के केंद्रीय सदस्य लेख बहादुर थापा मगर जानकारी देने छनि। हिनकर अनुसार प्रत्यक्ष दिस क्षेत्र नंबर 1 में पूर्व प्रधानमंत्री प्रचंड सहित के केंद्रीय सदस्य हरिराज अधिकारी उर्फ कुमार आ नेत्री सुशील सिंह के नाम सिफारिश करबाक निर्णय भेल जानकारी देलथि। तहिना प्रदेश सभाधीश क्षेत्र नंबर 1 के क में केंद्रीय सदस्य लेख बहादुर थापा, अमर बहादुर गुरुङ आ परशुराम रमतेल के नाम सिफारिश कयल गेल केंद्रीय सदस्य थापा मगर जानकारी देने छनि। अहिना क्षेत्र एहि अंतर्गत प्रदेश सभा ख में केंद्रीय सदस्य कृष्ण धिताल, जगन्नाथ खनाल आ ध्रुव कुमार भट्टराई के नाम सिफारिश कयल गेल पार्टी जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में भारी वर्षा आ बाढ़ि के कारण भेल रेल दुर्घटना में 19 गोटे के मृत्यु भेल अछि। एतऽ किछु दिन से भारी मात्रा में वर्षा भऽ रहल संगे एहि के कारण एतऽ कईयो स्थान में बाढ़ि सेहो गेल अछि। बाढ़ि के कारण सड़क में क्षति पहुंचल, एहिसँ रेल के लीक सब सेहो बिगड़ऽ लागल अछि। एहिसँ भेल रेल दुर्घटना में पड़ि कऽ बीतल 24 घंटा में करीब 19 गोटे के मृत्यु भेल अछि। कोरोना के संक्रमण बढ़ऽ लगलाक बाद चीन के छंगतू शहर में फेर से लॉकडाउन कयल गेल अछि। एतऽ के प्रशासन अति आवश्यक काज नहि पड़ल तऽ सर्वसाधारण के घर से बाहर नहि निकलऽ लेल आग्रह केलक अछि। लॉकडाउन के कारण छंगतू शहर के 2 करोड़ से बेसी आदमी घर से बाहर नहि निकलि रहल छनि। छंगतू के हेल्थ कमिश्नर निर्देशक यांग चियोंग संक्रमण दर तीव्र रूप में फैल रहल आ जोखिम उच्च रहला सँ सतर्कता अपनाबऽ लेल जिक्र केने छनि। साथे जोखिम क्षेत्र सँ बढ़ऽ लागल संगे खाना आ सामान पैकिंग कऽ कऽ लऽ जाय बाहेक अन्य गतिविधि में बंद केलक अछि। छतुंगा में पछिला 24 घंटा में 156 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल छल। कोविड शून्य सहनशीलता के नीति लेल गेल चीन सरकार सामूहिक परीक्षण के तीव्र केने चीनिया समाचार संस्था सिन्हावा जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।